बाबू कते काम काज करे पड़े से नहीं जा से नहीं जा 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 ई काम काज के चक्कर में तुम बिसरिए गेलौ कि साँझ होए वाला या आ रील एकोटा बनेबे नहीं करली हन। आ रील नहीं बनेबे तो साँझ में वीडियो कोना करके अपलोड करबै हम। हाँ बाबूजी तो घर पर छेबे नहीं छथिन, गेलखिन या बथानी पर, और हमर घर वाला ओहो गेलकै या विदेश। किया नहीं हम रील बना के फटाक से सामने अपलोड कर लू। हाँ फोन कतऽ धो देली हन? ओ चार्ज में लग गेलै, लेके अबै छी। आ हाँ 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 चार्ज भऽ गेल छै, रील तऽ बनिए जेतै। अखन अखन हमें याद नहीं पड़ते रहे तो कोना करके हम रील डालती रहा। ई गाना ट्रेंडिंग चल रहा है। दिलवा जो दी दूसरा से लगैती राजा जी, दिलवा जो दी दूसरा से लगैती राजा जी, माथे हाथ धोके क्रिया न खैती राजा जी, माथे हाथ धोके क्रिया न खैती राजा जी। गे दैया कते छै रील बोले के बारे में, लेकिन दिक्कत भ जाइ छै ना, एकटा हाथ में एना करके पकड़ के तब रील बनावे में कोई भेटबो नहीं करे छै। भेटियो जेतै तऽ एना करके मोबाइल पकड़ा देतियै रह हम। अच्छा कोई बात नहीं, अकेले अकेले कऽ लै छी। हाँ ड्राफ्ट में गेलै, अब दोसर गाना पे। बलमा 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 कर न जाने बाली रे उमरिया की, बलमा कदर न जाने बाली रे उमरिया की, अरे कबली छुपा के राखी, हाँ हाँ कबली छुपा के राखी हमको मालो सारिया पे, बलमा हाँ बलमा ए बलमा दर्द न जाने बाली रे उमरिया की। भौजी भौजी जा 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 की कर रहल छियै यौ? अहाँ कुछ नहीं रील बनबै छलियै हन। देखियौ हमहूँ रीले बनाबे ला आयल रहो, देखली कि गाना के गा रहल छै अंगना में, देखलहुँ कि तऽ भौजी। लाउ लाउ बनबै छी। अहाँ बनेबै? नाचू नाचू नाचू। हम ना नहि तऽ सोचबे करै छलियै जे कोइ में भेट जेतै तऽ हम मोबाइल पकड़ा देतियै रा आ रील बना देतियै रा, ठीक ना? चल देखी कोन गाना पे बनाऊ। हाँ नाचू भौजी नाचू। पहले जो दी जलती चूल्हा चौकी करबैबा, आ नदिया किनारे जे पानी भरबैबा, त कबू न बियाहवा रचैती आहो राजा, तनी कमर हिलाउ ना। अच्छा कबू से न तऽ बियाहवा रचैती अच्छा। आहो बढ़िया राजा। से बढ़िया से तनी नाचू नाचू। आ कमर नहीं हिलाउ, होइ छै कमर हमरा तऽ कमर हिलावल। हिलाबू हिलाबू, कमर हिलाइबै तब ना वायरल होबै, वायरल। तू लगावेलु जब लिपस्टिक हिलेला आरा घिस्टिक, तू लगावेलु जब लिपस्टिक हिलेला आरा डिस्टिक, जिला टॉप लागेलु, कमरिया जिला टॉप लागेलु। एनो कमरिया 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 करेला पालो बलाली पाप लागेल। बा हकम गेली। है, हकाम की देबै, एकटा और बनाउ ना। भऽ गेल। भौजी जानै छियै? कथी? एगो एकटा जे गाना वायरल छै। कोन गाना? नहीं सुनलियै अहाँ? तोहर अखिया के काजर हमर जान ले गई। नहीं सुनली हन हम। तऽ एक एक मिनट रुकू, हम अहाँके बतबै छी आ दोनों आदमी रील बनेबै। ठीक है, हाँ ठीक छै, बना लियो एक साथ। भौजी तोहर अखिया के काजल हमर जान ले गई। ओहो अच्छा। ए भौजी तोहर अखिया के काजल हमर जान ले गई। देवर जी जानै छी, एक बात एक बात जानै छियै? ई गाना जे छै इतना ना वायरल हो जेबै वायरल। हाँ जे कुंभ में मोनालिसा वायरल होलै ने, मोनालिसा। मोनालिसा वायरल नहीं भेलै रे कुंभ में। हाँ। तो उ आँख के कारण भेलै रे। हाँ। अहाँ आँख के काजर के चलते वायरल हो जेबै। हमर आँख के काजल के चक्कर में तो माहौल लगे से ओ पूरा लड़का हमरा पर घायल छै। हाँ, हमहूँ देवर तऽ- जी के बात कहू अहाँ के? कहू ना। हम अहाँ के साथ रील बनेबै कोई बोलते हो? के बोलतै हे? तोहर अखिया के काजल भौजी मोहर जान जान ले ले गई। गइल। कितना नीक छियै गाना। हाँ एकदम वायरल हो जेबै ई गाना पे, एकदम वायरल अहाँ न होलियै तऽ जे कहबै। देखियौ देखियौ, एक तऽ आलू सन आलू नहि भेलै आ सबटा आलू के जड़ समेत उखाड़ कऽ लऽ गेलै। यानी कि ई गाँव के चाल व्यवहार जे है से नित प्रतिदिन खराब होइत जा रहल छै, बुझलियै? तखनी हमरा धरायल एक हम चिन्हली नहि के रहे, लेकिन एगो के हम चिन्हली, करिया मीठा के। उ ससुरा भाग उ उ भागल हैं, उ ससुरा तो धरा जात त हम छोड़बे न। आ ढेलवा के बेटा रहे पेटला, ओ ससुरा आलू खोज देले धरा गेल। तखनी हम अयली समय से तब न। सरकार देखियौ, खेती करैत करैत तबाह भेल छै, भेल छी। पानी देली हाँ, गणेश के पैसा बाकी अखनी तक तगादा करैयन जे पानि दऽ देले हँ पानी के। एहनो कहीं भेलै हँ? हम पंचायत बैठा देबे। हाँ, करिया मिठा हो चाहे उजरका मिठा हो, ढेलवा पर हम पंचायत बैठा देबै। आ सोनमा जे बोले जे बीच में जे धिया पुता कलको होत, धिया पुता सम्हार में न हो तोहर हैं, पेट निकाल के तू भर दिन तो रह जे एह जगह जा रहलियै हम। साँझ में हम पंचायत बैठाबे चाहे की से। एहनो कोई बात होले? हाँ देवर जी। हाँ भौजी। एक बात कहू? बाजू बाजू। अहाँ के साथे हम रील बनेबे त कोई बोलते हो? के बोलते है? कोई बोलते त ओकरा कुट्टी कुट्टी काट के फेंक देब। अरे रे ससुरा, के बोलते हो रे? तू के छ रे? तोर बाप के जिम्मेदारी छौ है गे? है मौगी, तो जे कहै छै कोई बोलते हो जे तू रास्ता एहन व्यवहार के भी बाबूजी, ई त बथानी पे गेल छलखिन ना। बथानी पर हम बथानी पर हम रहूं हैं? बुढ़वा के नाचो लेले हो तुरंत। अरे तू हमरा अगला में तू की करै छै? हो चाचा, हमें कुछो करे ना, हम अलियै ना। हाँ। त देखलिए भौजी के नाचे त तनी हमहू नाच लेलियो। ससुरा कही के नाच लेलियो। लाज शरम नहि लगै छौ? अगने अगने हुलुक हुलुक केले चलै छ, सबके बहु बेटी के आंख मारले चलै छ। हम हैं? जाने रास्ता में का। लगै छ। अरे आखिर फैशन के जमाना है, ओहि दुआरे रील बना लेली हम। फैशन के जमाना है, ओहे आशा लगैले छी जे मोनालिसा भऽ जाबै महाकुंभ वाली। हैं? देखो देखो चाचा, त तू हमरा बगैर मतलब के मारै छौ। हाँ, ओहे ला भौजी रील बनबैत राखो। खबरदार हमरा अगना और मैं कैसा काम कैले त आ तू जहाँ से आये बेटी पुत्र के लक्षण से नुन की के के लगा रे छियै हैं? से सेनुर हम नहि केने छी, बाबूजी सुनथिन ना। तनिको लाज शरम ना? गर्मी में घमा गेलै त गिर गेलै सिंदूर चुके। सेनुर गिर जाइ छै कहीं? देख, तोरा हम मोनालिसा के सपना न धैले है त मोनालिसा के जे रूप है गोर में से अहाँ के माय के मुंह में न है। हाय बाबूजी। हाँ। खबरदार हम माँ के बारे में नहीं बोलती से कहते छी कल। त माय के न हम त केकरा कहम? माय अहाँ के दुगलू बोलत रहे शादी में गेली त। कल नहीं बना। हमरा न लगल हमरा शादी में, हम ई बात न कहब। हमरा बौआ, सुनल न गेल बौआ। बियाह में, हम की जान गेली? अहाँ जाउ घर। तो हम हाँ, तो जाछियो। देरा जाता है अखन हम फोन हम करै छी, जाछियो, रुक जाउ। हम जाछियो चाचा। बाबूजी केकरा फोन करै छथिन? हम कर रहली हँ। केकरा? 98 99 दैया के दैया। 70 75 71 99 74। बाबू के नंबर यही हाँ था। घंटी जा रहल छै। बाबूजी। हेलो। माफ कऽ देथिन। हेलो समधी साहेब। हाँ नमस्कार समधी जी। नमस्कार नमस्कार नमस्कार। के के की छोड़ू पहले। कहू कहू, की हाल समाचार छै यौ समय? जुलुम भऽ गेलै। जुलुम भऽ गेलै? महा जुलुम भऽ गेलै। यौ की भऽ गेलै? भैंसी निठा गेल से? तऽ भैंसी के गोली मारू ना। कथी ले बेसी लिखा गेल? हाँ अहाँ चुप रहू, बीच में नहीं बाजू। अरे आखिर की भेल जे हल्ला खेले छी? रे हमर घर गरम हो गेलै। गरम भऽ गेलै? हाँ। आइ ताव फेंक रहल है हमरा घर में। यौ समझ, की बात अहाँ बाजि रहल छी? की ताव फेंक रहल छै घर में से? रे अहाँ अपना बेटी के की शिक्षा दीक्षा दे के हमरा हियाँ भेजले छी से बताउ। जा जा, हमर बेटी पढ़ल लिखल होशियार छै क तो ओकरा बारे में की कहि रहलियै हन? देखू तऽ एगो दोसर छौड़ा है गाँव के, कोन दोन गाँव के आयल है, चूहार सन मुँह ओकर देखली है, बुझली? हाँ। हाँ, आ चूहार से चूहार आ तब जे है से ओकरा साथे डिस्को डांस करैत रहे। बाबूजी। हाँ। फिर देखे ने कुछ बोलथिन से अरे कह दै कोनमे छी। डांस करै छलै? हाँ हाँ। ओ वीडियो वीडियो। अच्छा ठीक है ठीक है, समझे समझ, एहन बात है तऽ हम अबै छी का, अबै छी टेम्पू पकड़ि कऽ। टेम्पू पकड़ के आब चाहे मालगाड़ी धक्का, लेकिन जल्दी आउ, हमरा बर्दाश्त से फालतू भऽ रहल है। ठीक है। हाँ। ठीक है, राखू, समझदार रहल छी। हाँ जल्दी। छी अपना बेटी के हम पढ़ेलियै लिखेलियै, आँय इएह संस्कार दुआरे कि ओतऽ जाकऽ जे है नाच करियौ आ डांस करियौ आ रील बनबियौ। आँय समझी, हमरा गोसा कऽ फोन केलखिन कि समझ जेना है तेना कोन तू के बात भेलै जा कर देखै छियै कथी भऽ रहल छै। आ रहल छै अहाँके बाबूजी ठीक तऽ ने कथी कहलथि बाबूजी बोरा बिस्तर बान्हू आ हियाँ से जाउ अहाँ निकल जाथिन एतऽ से घुमय लए नहा लेथिन जाके माथा शांत भऽ जेतै हिनकर अरे कुम्भ कुम्भ नहाउ कुम्भ नहाउ नहि जायब हम कतौ कहै छै ने बेटा के गार पाठे पुतहिया मांगे काज कहै से बात। घर पे खर हाँ। कान पे बीड़ी हाँ ना कान पर बीड़ी बाजबे नहि करथिन आइ। बाजे से वाला कऽ दै बात छी करै तऽ। छी वीडियो बनबै छन तऽ आ ई बनाब सब ने। जे है से हिनका की होइ छै जलन होइ छै देख के जब पुतहु वीडियो बनबै है तऽ जलन ना आब होतै। भऽ जेतै वीडियो आइ ही खाय बनबै मे छन। कमाइ तऽ लजाइ का कोई बोलता हमरा के क्यों नहीं बोलतै आ चार बार का बोलो चार बार का तऽ बोलब नहि पुतोह की पुतोह के लाइक रहू आबै देथिन ने बाबू के बाबू हाँ। करतै फैसला ए साँझ में होकर रहत फैसला खाली बाबूजी हकावत न जल्दी हम्म देखियो तऽ कोन सर सरल आलू खा के दाइ। ये सब खायब हम गे दाइ छै गे दाइ गोर लगै छी बाबू कथी तू गोर लगै छै तऽ आँय की सुनै छौ तोरा बारेमे पकड़ तोरा कोई कुछ कह देतौ तू ओकर बात पे लट लट करे लगबी से कह दै छियै हम। चुपचाप रह आँय इएह दुआरे तोरा संस्कार हम सिखलियौ इएह दुआरे हमरा ना कुछो संस्कार सिखाओ से कह दै छियै हम। हमरा बुते नहि निकलैया बुझियौ बुझियौ आँय एकटा झोरा नहि निकलि रहलै हन तऽ कथी निकलतै कथी निकलतै आँय केना कऽ फँसि गेलै ई झोरा यौ समझ छियौ हाँ हाँ आ लगाबे गेली ने बाबू बाबू अरे झोरा केना ने केना फँसि गेलै संगले में देखियौ एखन तऽ झोरे फसल हाँ अखन जे आज फसल से तऽ दूर है ओ अखनी एना किया बजै छियै हाँ। अरे हम आबि गेलहुँ ना सब समस्या के समाधान भऽ जेतै ये लगाउ ने ले ए हे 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 ये हे कथी सब लऽ लेलियै हाँ यौ समधिनी चूड़ा देलक हँ अच्छा अच्छा बुझलियै हाँ। आ मुरही देलकै हँ हाँ हाँ जे हमरा समधी के दऽ देबै खाय लए ए हे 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 लगाउ No, no, no. आ हम जे है कि तम्हा कऽ रहल छी हमरा फंसा देलहुँ अहाँ। रास्ता में बिलाई रास्ता काट देलक रा की अरे बिलाइ ने कुत्ता के बच्चा पास हो गेल रहे ओहे दुआरे ने ना भऽ रहल लगाउ एने बुझियौ अच्छा ठीक है ठीक है ठीक है ठीक हाँ रहने दियौ बाद आब में बैठू खोलि कहू कहू कथी लए हमरा यहाँ बजेलहुँ रे कहे के बाबा साग भात खाय ला बदल के हम बैठू हम जे है से गांव समाज में खबर सबके दऽ देले छियै हाँ बीजन के भी कहलिए है पंचायत लेल हाँ कथी लए पंचायत वाला आदमी सबके यहाँ खबर कऽ देलियै कहे के बात है हम सोना गहना ओकरा बात हम कहै छी घर दुआर जे है हाँ। से पर्दा के चीज है बेटी पुतू पर्दा है ना ओ तऽ हेबे करे तब अहाँके बेटी कोनो लफुआ छौड़ा कहादुन के न कहादुन के आ कऽ ओकरा जरे ब्रेक डांस कऽ कऽ वीडियो बनबैया कह दै छी का बाबू के सामने ब्रेक बदनामी डांस करथी कऽ। हाँ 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 आगे दाइ गे आँय? ई के सुनि रहल यौ भाय आँय तोरा हम इंटर पढ़ाई करा कऽ जे फाइनल कऽ के एतऽ भेजलियौ बियाह शादी कऽ तू कऽ तो ताई नहि छा तू तो बाजबे नहि करै छै कह दै छी दोसर के बात जो लट लट करै छै बेसी जा जा देखियौ हमरे दबा रहलै हन आगे अब देखियौ ओ बाप के दबारबिही दबार तऽ कथी करू आँय समधी जे कहै छथिन से गलत बात कहै छथिन नहि एकदम गलत बात कहलकै या हम कुछो नहि कर दिहन हे देख रील बिल के चक्कर में नहीं फसल करतौ बुझलक ही नहीं कथी ला युग समय खराब है जमाना खराब है लोकनी कहतौ गांव समाज में रहै छै तऽ अपन प्रतिष्ठा बचा के राख इज्जत बचा के राख कैला घर के पुतहु के ई चाल चलन नहीं है का बियाह के आगे करै छलै रील बनबै छलै तऽ बियाह के बाद केला नहि बनाउ के हमरा मना तू करतै ऐसे बेटी टाटी छलही ना आय बेटी टाटी छली ना आ विद्यार्थी टाइप के छली हम एहि बात पर गौर नहीं करै छलियौ देखी उहे द्वारा तऽ बाबू हम सिंदूर नहीं लगबै छियौ कि देखते तऽ लोग सब कहते कि कुमारी या अरे तोरी में के सिंदूर की कलही गई सिंदूर खत्म भऽ गेल छोड़ देले लगाए रहे छोड़ देलियै देखियौ देखियौ पगली के आय देखियौ जिनते श्राद्ध करतै ई। ई तऽ बचबे नहि करथिन गे विवाह शादी भऽ चुकल छौ तोहर तऽ भरि लीला तू सिंदूर कऽ के ना रहबिही ओ बाबू तू समझै नहि छा अरे सिंदूर करके जे हम रील बनेबै तऽ कोई नहि लाइक देत हमरा एना जे बनबै छै तऽ वायरल भऽ जेबै जल्दी बाप रे बाप बुझा बुझा बुझाए जग में नाव हंसेतै छौरी नाव हंसेतै आय आगे बाप के ना कटेबी आ भाई के पगड़ी खटेबी गे आय हम करे ना कटेबो ई सब हमारी मौगी जे है अगर सिक्का पर चढ़ेने है सब सब तोर में बसा के रखने हो देख बड़ा खर्चा उर्चा कऽ के तोरा विवाह शादी हम केलियै हुनका 7 कट्ठा जमीन बेच कऽ उहे हमर दुआरे बेटी बाबू देखा तू आइ काल्हि के के मौगी सब जे साड़ी पहिने छै, हम मुंह से हल्की के साड़ी पहिने छै। देखा। देखियौ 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 देखियौ। लंगौटा पेरने है का? हाय, एकरा लगौटा नहि कहै छै, बनारसी स्टाइल के साड़ी कहै कोन छै। डिजाइन तू पेर लेलही आय? बाबू, हम यूट्यूब में देख के पहलिए हम। देख देख। देखियौ। जेना जेना मोबाइल में देखे तेना तेना ई कऽ रहलै हन। गे गे, लीला कथी लए कहै छ तू आय? लीला कहै छ कि हम प्रतिष्ठा लए मरै छी का, संत महात्मा छी, केहन केहन जे भंडारा में जाइ छी का। से तऽ देखबे करै छी, खस्सी के लेग पीस तोड़ै छै आ संत कहै छै अपना के तू। देखियौ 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 देखियौ। गे, कथी लए हमरा बदनामी कहै छ? किए बदनाम तू कहै छ का? हाँ बाबू, तू बात के समझ, हम रील बनावल नहीं छोड़ब तऽ नहीं छोड़ब। देख हे, गोर लगै छी। अरे नैहर छूटी चाहे ससुरा छूटी, हाँ, चाहे फोनवा टूटी, हाँ। बाकी रीलवा बनावल ना छूटी। आई ये थोड़ी समझ। हाँ हाँ। ई तऽ औकात से बाहर जा रहल है। बहुत बाहर। कहे फोन तोड़ दियो चाहे कुछो कऽ दियो, लेकिन रीलवा बनावल ना छोड़ी। ए? बहुत बाहर जा रहल है कि हमरा सम्हार से बाहर है। अपने लऽ जाउ ई मोटरी के। देख देख, तोरा बाप के प्रतिष्ठा बनल हौ का। आ 20-20 कोस के दूर तक के लोग हमरा जानै है, पहचानै है कि ढोढ़ाई जी केहन आदमी है का। हैं आ तू ओकर जे पगड़ी खसावे में लागल छी का, प्रतिष्ठा गिरावे में लागल छी? पगड़ी कतऽ खसली रे हम? पर पगड़ी तो ठीक है, जाओ। नाव हमर रोशन कर ताकि हम सीना चौड़ा कऽ के समाज में चली। नाव के हंसाए में लागल है। हम्म? वही ना ना समझ हमरो है, 20-25 गाँव में लोग हमरा जनैया। उएह तऽ कहि रहल छी। हे दाइ, एहि पगड़ी के लाज राख, लाज राख तू आ प्रतिष्ठा हमर बचा। ई धंधा जे कऽ रहल छै रील फील वाला, ई शोभा नहि दऽ रहल हुनका। अबे घर के पुतहु छी का, पर्दा में रहल कर, पर्दा में। तऽ अपन जे दामाद के पर्दा नहि समझाउ ना। हमर घर वाला तऽ हमरा मना नहीं करे ई सब करे ला। आब मना कऽ रहल छियौ ना? आँय? हाँ। जे भेलै से भेलै, आब बात के खत्म कर, बुझले? एकरा नशा भेल है। महाकुंभ में ना एगो लड़की ओ महाकुंभ में मोनालिसा पास कऽ गेलै। हाँ हाँ, वएह। ओहे। धोछिया तऽ सबके बहसा देलकै। बियाह कऽ लेथिन ना मोनालिसा से जाके। देखियौ देखियौ, हम बियाह करे के उम्र है। देखी देख, जेहने बाबू हम छियौ तेहने बाबू ओहो हाँ। भेलखिन। समय धमाल। तू की चाहे छौ, रील छोड़ दिए बनावल? हाँ, ई सब तू खत्म कर। आ डिजाइन फिजाइन जे पेरने छै से सब नहीं निक लगै हौ का। पुतहु नहाइत कपड़ा पहिरी आ मांग में सिंदूर कर। ठीक है ना? हम्म। फेर आइ दिन के बाद हम जे है ई बात नहीं सुने ला चाहै छी। अच्छा, कोई बात नहीं बाबू, तऽ हमरा 2000 रुपया एखन दे, एकटा रिंग लाइट कीन लै छी। वीडियो नहीं बनतै तब तऽ फोटो खींच के अपलोड करते रहबै हम। देखियौ देखियौ। कथी ले तू काज करबी? ओहिसँ रुपैआ अबै है, आमदनी अबै है। हाँ। आँय? हमर सहेली सब तऽ कते रुपया कमाबै छै यूट्यूब में पैसा डाल डाल के। नहीं, ई सब नहीं काज करे के है। आँ? तू घर में रह, खाना पीना खो, घर द्वार के देखी, ससुर के सेवा करही, बात खत्म है। ठीक। ओनाहिते पाहुन तऽ बाहर में जाकर बैठल छथि। आँय, फोन तोन करे हो कि नहीं गे? हाँ, करते कहला रे, डेली फेर- बात करै छी वीडियो कॉल पे हम। जब कोन चीज के कमिए नहीं देने छथिन तऽ तू जे हुनकर बात ना करबीही? आँय? ठीक छै बाबू, तू गोर हाथ धो ला, हम खाना निकाल दै छियौ। खाना पीना खेला नहीं एली हनका। कैला? हमरा अपने खेत में जे है गहूम पटबे के है। गाय बिया गेलै? की कहै छी का, गहूम में बाबू। 3 टा पानि दऽ देलियै। 3 गो दऽ देलियै। अखन तक नहीं फुटलै हन। गहूम घोघा गेल है लेकिन फुटलै हन। अब बैगन के ना निकलल एबरी। बैगन तऽ अहाँके पियरका वाला, ललका वाला बैगन जे छलै, हाँ हाँ। माता से ओहिमे पिल्लू धऽ लेलकै। आहा, पिल्लू। पिल्लू धऽ लेलकै का। राम राम राम, आ मेहनत कते कैले बहुत रहियै। खर्चा के लिए रुपैआ की ओही ना कहै छी। है, ओही ना लोहा सिंह एगो बेचारा बैगन रोपलखिन बड़ा शौक से। ओ। आ जौ फूल देलकै तऽ फद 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 पिलुआ। दू चार आदमी जे लेलकै रात में तऽ खा गेलै। बिहान देखियौ, होके कोनो बैगन चीज के तरीका से नहीं देखबै, हाँ। ओकरा देख रेख नहीं करबै तऽ एनाहिते गड़बड़ा जायत। गड़बड़ा जेतै। बुझलियै नहीं? तो कन्या के सही तरीका से ध्यान नहीं रखबै तऽ ओहो कहीं ने कहीं चलि जायत। हाँ हाँ हाँ। दुख समय बहुत खराब हम है। समझावत छियै। आ उ जे एगो मोहम्मदीपुर के छौड़ा है, हाँ, कन्हा के बेटा, उ ससुरा जे है से आके उल्टा सीधा सिखैले जे भौजी वायरल हो जाएब। हमेशा रहू अंगना घर में चौकन्ना भऽ कऽ। हाँ, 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 है ना? हाँ, हाँ, हरदम। हम रहै छियै तऽ थोड़े, हम तऽ अपना घर दुआर रहै हाँ, छी। हाँ, हाँ। अब अहाँके पुतहु भेल, एहि घर के लोक भेलै, तऽ समझा बुझा कऽ अहीं ने रखबै, है ना? ना ना, एक नंबर बात आ है। कोनो आलतू फालतू के अंगना में नहीं ढुकल करू। कथी बतियाबै छौ हो? जो तू चाय नाश्ता कऽ ले ने तऽ। छोड़, हम चाय नाश्ता रास्ते पे गाय आब। बिया गेलै बाबू? अखनी तक नहीं बिएलै हन। गाय बिया तऽ कहली कि गाय के भेज देब ससुराल, हम एते राखब। अच्छा ठीक है, दऽ देबो हम। चलै छी समधी, चलै छी हम। तऽ चल जेबै। की करबै तऽ अपनो राज काज है ना। ना। ना, तब की करबै, ले साँझ पड़ गेलै। भंडारा होतै 30 तारीख के, तऽ ओहिमे एबे करब। हाँ, तऽ देखियौ, देखियौ भंडारा में ना। ओ हाँ, बाबू, भंडारा। कहलियौ कि ई बनारसी साड़ी के माल रखने छलियै हम, लऽ जा। ओ। दऽ दे। अच्छा, ठीक है, ठीक है, तऽ दऽ लेकिन देबै। तोरा हम नहि कुछो देबो, तोरा से गुस्साल छियौ। झोरा उतारि ले, एहिमे चूड़ा मुरही देलकौ हन माय। लऽ जा ने, चूड़ा मुरही छै घर में। ना ना। समधी के फुला के दी। हम फुला के हम खाम। हाय, देखू समधी। रखू एकरा। देखी। चूड़ा मुरही मिला कऽ आ नहि तऽ तबते तबते तरकारी आलू कोबी के दिहन जे। कहले रे, बढ़िया से गरमा गरमा के खुआ देब। देखियौ, देखियौ, देखियौ। बजे दियौ, की करबै? समझाबै, समझा तऽ देलियै हन का। की कहै छी का, हमरो महींस आ माल जे है डिरी आइ थोत। तऽ जाइ छी। हम चलै छी का। आँय? चलै छी। तऽ ठीक से जा मोरिया कऽ। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। देखलियै दर्शक बंधु अपने सब, हमर बेटीके छिछा बिछा आइ एहन नहि करबाक चाही। अब जे गलती केलहुँ से केलहुँ अपना जे नैहरमे, लेकिन ससुरामे जायके बाद एहन बात नहि करबाक चाही। आ पुतोहु बनि कऽ गेलियै हन तब सासुरमे केना रहऽ पड़ै छै, ओहि हिसाबसँ ने रहबै, पुतोहुके हिसाबसँ। आँय, ताहि दुआरे जे गलती हमर बेटी केलक, ओहन गलती अपने सब नहि करब, ओहन गलती अपने सब